जय हो चिंगारी देवता, हमरा बेटा के रक्षा करिए। नजर गुजर पीछे जोड़, आ हंसी खुशी आगे या, डीठ मूठ पीछे जोड़, आ हंसनी खेलनी आगे या। बेटा रे। हाँ। आइ तोरा देखे ले आबै छौ, घर देखी। हमरा? हाँ। घर देखी? हाँ, सुन। हाँ। ठीक से रही है आ जे जे पूछो ओकरे जवाब दी है। ठीक है माय। ठीक ना? हाँ, जा रहल छियो खिखीर के काटे ले आए। घर देखी आवे छै तो तू खिखीर के काटे ला कहता जाबी? हाँ। ताय नहीं चाहिए। नहीं, तोरा एते रहे के छौ, समझली? ठीक छौ माय। सुनले गे, ई रहल, ई रहलौ अपन बेटिया के ससुराल, बुझले? हाँ, लड़का के ठीक से पूछताछ करिए, बुझले कि ना? ठीक, ऊ तू हमरा पर छोड़ दे। हाँ। ए, लागे छो आबि गेलो। नमस्कार करै छियो गे। नमस्कार, नमस्कार। हमहूँ तोरा नमस्कार करै छियौ गे। हमहूँ तोरा नमस्कार करै छियो रे, बैठ बैठ। बचिया। हाँ गे, बैठ ना। मर्दबा। हाँ। आके बैठ ना रे। बैठ ना गे। रे बेटवा। हाँ। दोनों के गोर लागले रे। गोर लगे छो गे। सदा विभूति रहिए रे। तोरो गोर लगे छो रे। सदा विभूति रहिए रे। बैठ ना गे। बैस बैस बैस। बैठ ना मर्दबा। माय। रे। हाँ। माय। की भेलो रे? जा रहल छो गिदर मारे गे। अब तू केना जेबी गिदर मारे ले रे? सब एल छौ तोरा देखे ले रे। अखन तोरा नहीं जाके हौ रे गिदर मारे खातिर, बुझले कि नहीं? हम अपना छौरी के रिश्ता करे आयल छी रे। हाँ। माय। मर्दबा। हाँ। हाँ। पूछताछ करना रे। रे लड़का, हमरा छौरी के कोनो दिक्कत न हुआ के चाहिए रे। रे लड़का। हाँ गे। रे तोहर नाम की हौ रे? अरे हमर नाम? हाँ। हमर नाम चुनालाल ठेठर, इहे से हमर लोहा छै पत्थर। ओ। छोरा तो होनिहार लगै छौ रे। त होनिहारे न खोजे के है गे, आय ताकि हमर बेटी के सुख से रखतै। पूछ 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 और किछ किछ। ए रे यारो, बता कोन काम काज कर लै छी रे? हे, हमर काम काज तू जाने चाहे छे? हाँ हाँ। अरे गीदड़ से ल के बिलाई तक मार के खा जाए छिए रे। ए। साँपो रे मार दै गीदड़ आ छै। बिलाई त छोट छोट लड़का से मार लै छै। ए कोनो अच्छा शिकार के बात बाज बाज ना। रे तू बोल ना, कौन शिकार नहीं हेते हमरा करल, खटाक सन हम त मार देब रे। हमरा कहे के मतलब ई है रे जे कोन कोन लंबा लंबा सांप के तू मार दै छी। अरे तू की कहे चाहे छे, खोल के कह ना रे। लंबा लंबा त सब किछ होय छे। सांप जे छै, कोन कोन सांप के तू मार दै छी आ केना के पकड़ लै छी? हाँ, भाई, बतो। थोड़ा हाँ, बेटा। बता दीही हमरा बारे में। रे तो बतो ना रे। सांप हम तू मार छी आ उ केना बतेतै रे? ऐं। तोरा पता हो रे? हमरा छौरी के बियाह तोरा से हेतै रे, तोरा माय से नहीं हेतै। हाँ। गे तोरा पता छौ, जब एगो धामन घुसल छलै एक बेर, पता हो, बिल में तऽ नेंगरी देखाइ छलै। नेंगरी जाय की देखलिए, खटाक सन टेंगारी मारलिए नेंगरी पर। हाँ। पटाक सन खुरपी मारलिए मुड़ी पर। हाँ। आ झटाक सन हाथ से पकड़ लेलिए रे। और की जाने चाहे छा रे? गे जमे त अपन होशियार लगै छौ गे। आँय। त अपना छौरी ला नीक जमा करबै अरे रे। सुन ना गे, काल्हो एगो खिखिर मार के लेलकै, देखै छी पका के खेलिए है। खिखिर? हाँ। कोन कोन तोरा शिकार पसंद छौ रे आ कोन कोन शिकार तोरा खाय में नीक लगै छौ, से पहिले बाज ना। कोन कोन? हाँ। रे रे हमरा तऽ ई चीज पसन्द छै से ककरो नहि पसन्द छै पता छौ की पसन्द छै की की पसंद हौ बस रे बस हमरा तऽ मछगिद्दी पसन्द छै मछली अरे बाप रे बजै तऽ एना छै ई रे। नमहरका नमहरका जे सांप बिगधर के छोड़ के आ मत्स्यगिद्धी के नाम किया ले ले रे अजगर रे रे हम एहि दुआरे लेलियौ कियाकि हमरा बाबू के पसंद छै अरे बैठ न रे हे घर रे देखिए मर्दावा। रे। हाँ एकर बापो बुझाई कि मछगिदिए सांप खाइ छी हाँ ये अपन खानदानी परंपरा के छोड़ नहीं रहल छै ओकर निभा रहल छै रीति रिवाज ए, सुन एना सुन मर्दावा। रे तू एना किया पूछ बाजै ना छी रे कि तबीला एकरे है कि केकरो है ए पहले ई बता कि ई तबीला तोरे हौ हाँ रे हमार घर वाला ने आबै छलै ने झाड़ा फिरे ले हाँ तऽ झाड़ा फिरत फिरत एते दूर कैप्चर कर लेलकै बुझलही हाँ हाँ ओहिमे ई तबीला बना लेलकै तऽ ओहीमे रहै छियै अभी हम तऽ ई तोहर तबीला स्थायी भेलौ ए आ हमर सबके तबीला जे छै घुमंती नहीं जे घुमैत रहै छै चारू इलाकामे बुझल की नहि मर्दावा रे हम्म। अगर ई तबीला अपन होतै तब बड़ नीक थी अपना छौड़ी के बड़ सुख होतै रे कतौ बौआ नहि पड़तै ना घूमे पड़तै पूछ ना माँ पूछ ना मर्दावा पूछ ना ई तबेला तोहर अपन छौ ना ई तबेला में हमरा छौड़ी के रखबही हाँ यही तबीला में रखबौ मर्दावा रे हाँ रे अपना छौड़ी के तऽ बड़ सुख हेतै रे हाँ एने सुन हाँ। तखन से हमरा छौड़ा के तो तू बड़ कुछ पूछले हन अब तो अपना छौड़ी के बारे में बता तोरा छौड़ी के की की आबै छौ कोन कोन गुण छौ तोरा छौड़ी में हाय रे बाप बता दे रे मर्दवा रे बता हमर रे बेटिया के बारे में तू ना बुझबीही तो बतैही तने बुझबौ हैं अरे हमर बेटिया के सब गुण हो बुझले कि ना रोटी ठोकाबै हो रोटी ठोको आबो हो मसाला पीसे आबो हो बीजी मस पकवाबै हो का बीजी पकवा हाँ बीजी पसबा पकवाबो हो नीक खीखी जका पकवाबो हो गे नीक जका अच्छा सब गुण से हो भरल हमर बेटिया हमरा ई गुलाब सन के बेटा के कथी कथी देबी तू ले जानली सुन ना हाँ जब ई जनमले रहे ने हैं एकरा छठियार में 5 गो जुएल खिखिर के मार के आ पूरा पूरा तबेला में खिएने रहिए हम हाँ हाँ तो कनी मनी में नहीं है तब शादी तऽ हमरो बेटी कोनो जे छै छोटा मोटा ना छै खानदान के बुझले कि नहि ए हम अपना बेटी के जन्मे पर 14 टा जे गीदड़ के मार के भोज केने रही कबीला में हाँ ठीके कहै छौ हमर मर्दाबा बात करे छै ऐ, एखन। सीधे सीधे मुद्दा के बात कर ना की से दे नीले निकर में से हमरा कहना तू सीधा सीधा बाज ना की की लेबे हाँ ई दुनू कान में के सुपारी द देबौ अपना बेटी के अपना छौड़ी के आ तकरा बाद दूगो हरहर्रा हरहरा हर माय अहू से आगे जे मंगबे तऽ दूटा मुर्गी सेहो दऽ देबौ मुर्गी हाँ गे ओकरा कोला तू देबही गे माय। हैं? मर्दाबा रे हरहारा मुर्गी तऽ हम तऽ हम अपने अपने खातिर- पकड़ि के आनि लेबै एकर हरहारा लऽ के की करबै हम रे उ हरहरा ना रे छै ना रे पैर में पीरे वाला कारा जे बनेने छियै हाँ हरहरे डिजाइन के हरहरे है। डिजाइन के छी रे हम तऽ कहियो तू हरहरा दूगो देबही हमर बेटा रोजे अनै छै हरहरा आ माय हाँ एकरा बता दी न गे की होइ छौ से रे हम मुर्गी नहि खाइ छियै हम तऽ बिज्जी के आँखि के काले छियै अरे ए, जे मुर्गी पसंद ना तोरा लगो होतौ ने से सब तोरा भेटतौ एहि लड़का के अपन गधी के जे दूगो बच्चा छै बछड़ी से देबो मर्दवा रे हाँ गधी के बच्चा जे दऽ देबही तऽ नून कथी पर ढोबी रे ओकरा माय के देह पर न धऽ के हम ढोबै नून बुझली कि ना सिलौटो वएह पर धऽ के ढोबै चल एकटा गधियो देलियौ माय हाँ छोरा हम ई लऽ के की करबै आँय तऽ भैंसा लेबे की रे अरे हाँ अभी से छोड़ कहलियो बराती के खान पान में की सब देबही ले बाराती के खान पान में ओहि सब में कोई दिक्कत नहीं होतौ गे हमरा एकेटा छौरी ओकरा बियाह में बाराती के दिक्कत कहियो न होए देब गे जे सब गोश मंगबीही ना सबटा भेटतौ बिज्जी के अलग रहतै हाँ। खिखिर के अलग रहतै गीदड़ के अलग सनगोइ के रहतौ अलग गे। रहतै गीदड़ के अलग रहतै हाँ है सुन ना सांप के अलग रहतै जे चीज के गोश मंगबी से चीज के भेटतौ बुझली कि नहीं जते कबीला के बजै बड़ा आदमी तते के जागत भागत होतौ एके गो कबीला नहीं समझिए हमरा अगल बगल में बहुते सब अपने कबीला सब छै ताहि दुआरे सब स्टैंडर्ड सब जैतो तऽ केना अच्छा से ओकरा खियैहे पियैहे जे 50 गो भेराइटी बना देबौ गे 50 गो खिखिरा 50 गो गिदर मार के आ खुआ देबौ की बुझै छै तो हमरा खाली गे पुलाव आ बिज्जी के मांस रहतै आ अलग अलग भाई जेना मन होतै से से खेतै ठीक छौ तऽ माय ए, की कहबै रुक जा दामन के भुजिया के एक काट के रखते ऊ के खेतै हमर बेटा खैतै उ। हमरा छौरी के बियाह में धामिन के भुजिया हाँ गहुमन के अजगर के कोई खाए वाला नहीं रहते रे ई तोरा बेटा के कोन कोन हुनर हौ हमरा बेटा के सब दुनिया के सब हुनर छै तो हमरा माय। जाने पड़तै ना गे माय जानि ले काहे कि हमरा छौरी के घर में जिंदगी काटे के है गे जेना हमर हुनर है गधा पर नून ढुए के हाँ। सिलौट बेचे के हाँ। सिलौट कूटे के हैं? माय। तेना होय के चाही तोरा बेटा के ए, हुनर सुनर रे ने माय के कहियो ना तोरा छोड़ी के एहि घर में कहियो ना दुख हुआ दतो हमर बेटा मर्दवा रे हाँ रे गे। ठोक बजा के अब तो हमरा छौरी के रिश्ता तय कर रे माय चले बढ़िया से रे हाँ सब बात चलब। तऽ कहिए लेले हाँ लेकिन और एगो हुनर छलै ताहि बारे में कहाँ बतेली अखन रे कोन हुनर छुपैले छै रे हुनर अखनी देखाबऽ पड़तै लड़का के बता दियौ हाँ रे हमरा तबीला में जब ककरो बराती सब आबे है बियाह शादी होय है हाँ तऽ हमही ने पत्ता पहन के नाचि दै छियै हैं नाच दै छी तू हाँ रे हाँ। कनी कऽ कऽ देखा नाच केना तू करै छी रे रे तू देखे चाहे छ रे हाँ रे रे छोड़ा देखे चाहे छियौ हम रे छोड़ा मर्दवा रे। देखाइए दही तू की गे रे पूछी ना खाली नाच ही आबै छै कि गाबहु आबै छै रे खाली हाँ गाबे गे, हमरा आबे है ना देखा दै छियौ देखा देखा नचनाइ गानाइ दुनू अगर गाबैयो आबै छै नचैयो आबै छै दुनू देखा दै छौ कहीं अब के ये तो देखा दै नचतौ छियौ देखी तू हे जकम्बू तम्बू तम्बू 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 देखल ही रे अब तोरा बेटा के छेकवल भ गेलौ आ छेकवल के गिफ्ट में हम ई झुमका द रहल छियौ तोरा बेटा के कुंडल ले रे मर्दवा रे हाँ गे ऐ छौड़ा के तऽ बहुते गुण है रे गुण से भरल है गे हमरा छौड़ी के कहियो दिक्कत ना होते रे कोनो तरह के दिक्कत ना होते बेटी सुख में रहतै बुझली मर्दवा हम्म एकरा गाबहु अबै छै नाचू अबै छै रे अगे सुन ना गे एकरा पैदाइशे से हम सब सिखबैत एलियै गे ना निकले छै गे तऽ मर्दवा हाँ जतऽ तू नून के बाजार लगाबै छै रे ततऽ ने एकर साटा बुक कऽ कऽ के आ हमरा दामाद के खूब ओतऽ नाच हो हो जहाँ हम रहै छियै नून ढुआए वाला फैक्ट्री में ओतऽ पर जे साटा अतै तऽ तोरा हम ओतऽ लगा देबो रे अरे तऽ देरी कोन बात के छै रे तब ये चल गे अब चल ठीक टाइम हौ हो तऽ फाइनले गेलै बुझलियौ गे ठीक छौ तऽ ठीक छौ तऽ चलल जाओ हकामू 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 हुकुमू हुकुमू हकामू हकामू हाँ एकटा बात ना फाइनल भेलो गे कथी रे गे कोन तारीख के बियाह करबी एकरा कोन दिन के करबी मर्दवा रे हाँ गे पता पर लिख के पठा देबै रे कदम के पता पर हाँ ठीक हौ जल्दिए पठा दी है गे तऽ हम चलै पठा छियौ देबौ गे पठा देबौ चलै छियौ गे ठीक छै गे जो गे हुकामू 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 चलै छियौ गे हे तांबू तांबू हे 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 हे। हायो जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहल खून, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।